कतबो इंतजार कऽ लेतौ, लेकिन आब तू वापस जाय वाला में से नहीं छिही। दाई, जब तक ई ताबीज बान्हल रहता तोरा हाथ में, तब तक कोई काल कंटक तोरा अंदर प्रवेश नहीं कऽ सकैया। अरे चलू सैया, चलू सैया, चलू देव घर यौ, हयो चलू देव घर यौ। आ भोला बाबा एक सहारा, त कौन बात के डर यौ। के एहन तांत्रिक या कि हमर मंत्र के तोड़ निकालि लेलक? ए डनिया, शैतान कतबो बड़का ताकतवर किया न हो जाए छै, मगर ईश्वर के सामने में हमेशा छोटा ही रहे छै, छोटा ही। हाकनी डाकनी, तोरा सबके आय हम एहन शक्ति दऽ रहल छियौ, जहिना तू सब जिंदा में छलही तहिना तू सब बन जबही। जे जे महाशक्ति वाला कवच ओकरा रक्षा करै छलै, आब ओकरा हाथ से खुलि गेलै। आई तोरा मार को इतने तोरा गाड़ दो। लै छलियै, धूपै छलियै, रोपै छियै धान, मोने मोन विचारै छलियै जेबै बाबा धाम। भोले भैया रामे राम। यौ समझ यौ, की मन में विचारै छी? जब मन में ठानि लेलहुँ तऽ चलू बाबा दरबार से भऽ के आबै छी। समझ यौ समझ बुझियौ बुझियौ। आहाहाहा। नमस्कार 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 नमस्कार। और सब बढ़िया छी ना? हाँ हाँ बढ़िया छी। कहलहुँ हाँ चलू ना बाबा दरबार से भेने आबै छी सब गोटा। की जा बाबा धाम यौ, एतऽ तऽ बजे खेती पीछे तंग छी। यौ समझ यौ, खेती पथारी तऽ धैले छै। आँय हाँ। लोक के काम काज तऽ रखले छै। भरि जिंदगी लोक जब तक जिंदा रहे तब तक काम काज में ओझरायले रहे छै, लेकिन उएह में समय निकालि के कनि धर्मो कर्म करे के चाही। देखियौ, धर्म कर्म करै छै, पाइ पर करै छै, ओना करतै धर्म कर्म से कहू। अखन हम खेती पीछे में गए रुपैआ लगा रहलियै, पटा के कादो तादो कऽ के तब रोपै छी, देखै छियै ने। बुझियौ की एगो कहू? कहावत में नहीं कहै छै, अरे 4 दिन का जिंदगी 1000 गो झमेला मस्ती में डोलना रे, आ बोल बम बोल बम बोल बम बोलना रे। आ से तऽ बुझलहुँ, से होइ छै बोल बम बोल बम। कहलहुँ। लोक एते सोचतै तहन तऽ समय। भऽ गेल। समय सुनू ना। हाँ कहू ने। सुनू। कहलहुँ एते बड़का घटना घटलै अपना घर में, हाँ। एते बड़का बात भऽ गेल छलै, तऽ हम सोचै छी कि सब गोटा मिलजुल के चलितहुँ एकदम बाबा दरबार, बाबा के जल चढ़ैतहुँ आ बाबा के कहितियै ई किया बात भऽ रहल यऽ हमरा घर द्वार में, रक्षा करिह। उएह दुआरे कहै छी चलू, हमरा गाँव के 1000 गेलै हन बाबा दरबार। देखियौ समय, हाँ। हमरा पास में अखन 1 रुपैआ नहीं है, ओना तऽ नहि हेतै जेना। अरे तोरी के नहीं तऽ यहाँ झूठे के कथी ले अथी करै छी? हम कहै नहि नहि छै करै छियै मक्खी झूठे गाय से यौ। घी निकाले वाला आदमी यहाँ छी। आँय? ये आ सही में कंजूस छी यौ। अखन यहाँ ढेका खोलबै तऽ 5 टकिया 10 टकिया के डॉलर एकदम झरझरा दिए। आँय अहाँ बात करब यौ, पाइ के बेसी चिन्हू नहि यहाँ, कोनो हम नहि जानै छी अहाँ की छी या नहि छी। आँय अहाँ सब खर्चा गछि लेबै ने तब हम दै ला तैयार छी अहाँके। धूत तोरी के तऽ चलू, हम ही छी खर्चा करे वाला, चलू। देखियौ हमर चलू। खर्चा नंबर अरे छै। अरे गांजा 1 मुट्ठी लऽ लेबै हाँ, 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 आ हाँ। दुनू समझ पियत धुकैत ए, एकदम तब तऽ धुकैत मजा आबि बाबा जेतै बाबा धाम जाइ मे। एतऽ से सुल्तानगंज जायब आ हाँ। सुल्तानगंज में जल भरबै, स्नान करबै आ सोझे बाबा दरबार चलि जेबै। सहिए सहिए, मूड बनल हेतै। कहलियै। खनखनाइत करैत बाबा धाम। समय। हाँ, हाँ। कहलियै हमरा बेटियो जमाए के कहि देथिन, ओहो सब चलतै तऽ ठीक रहितै, संग साथ में सब गोरा लाट में एक लाट में निकलि जैतहुँ। से बात तऽ सहिए कहै छियै, फोन कऽ दियौ ने तऽ। ठीक छै, हम अपना बेटी के फोन करै छी। आउ हाथ पैर धू आ कपड़ा अहाँके एतै मंगा दै छी हम। ठीक छै ठीक छै। हाँ। अरे भैया। हेलो। हाँ हेलो बाबू। दाई। गोर लागै छियौ। आ निके रहा निके रहा। कोना कोना फोन केलहा? अरे हम तऽ एहि दुआरे फोन केलियऽ कि हम जा रहल छियै अखन बाबा दरबार। बाबा दरबार? हाँ। बाबा धाम जाइ छौ? हाँ गे, कहलियै पाहुन कहाँ हा? पाहुन एतै छथिन छथिन, आराम करै छथिन। पाहुन से पूछक, पाहुन चलते आ तू चलतऽ बाबा दरबार कनी भेने अयतऽ ओतै से। यौ समय। अहाँ समय। कहियौ ने, ससुरो जा रहल छै। अच्छा अच्छा, कहलिया दाइ, तोहर ससुरो जा रहल छ आ तोहर ससुर कहैया कि पुछियौ बेटी जमाए जायत तऽ चलै लए कहियौ। बाबू, जाय के मन तो छै पर लेकिन अखन कुछ के तैयारी नहीं केने छी, तो फिर केना जेबे हम? अरे छोड़ा न, कथी के तैयारी करे के छै? तो आँय। अचानक केना जेबे? पैसा रुपया कपड़ा लत्ता ई सब। अरे लोक जे चाहते विचार के हम जाय, प्लान बना के जाय, से कहियो जा सकते? कहियो नहीं जा सके है। आँय, ताहि दुआरे कहलिया दाइ, अरे तू जे है हा से है लऽ के चल चल, नहीं पाइ कौड़ी हो तो हमरा पास है ना, हम तोरा देबो पाइ कौड़ी, चल। अच्छा ठीक छै बाबू, लेकिन घर तो आबा तब न जेबै। हाँ, अरे जब कंधा पर कामर लऽ कऽ हम बाबा दरबार के लिए रवाना भऽ गेल छियै तऽ पाछा हम घुमि के नहि ताके वाला छियै, नहि घुमि के जाय वाला छियै। अरे तू सब आबा ना खेती पर, तोहर ससुर हकन आ हमहूँ छियै ओतै रुकल, तऽ एतै आबऽ, एतै से निकलल जेतै सब गोटा। ठीक छै बाबू। अच्छा ठीक छै, राखै जा, राखै जा। अरे समय। आय। की भेल? अरे आब अहाँके बेटा पुतहु जाय ला तैयार छै, आब तैयार छियै ने यहाँ? हाँ यौ, आब ने क्या तैयार रहबै यौ। अरे जब तैयारे छियै तऽ चलू। चल चल चल। मारबै चिलम के दाम हाँ। आ बोलबै बोल बाम। बोल बाम। अरे चलू सैया, चलू सैया, चलू देव घर यौ, हयो चलू देव घर यौ। आ भोला बाबा एक सहारा त कौन बात के डर यौ, डमरू वाला एक सहारा त कौन बात के डर यौ। सही बात अहाँ कहै छियै। देखियौ, जाय के कनिको विचार छल अपना सबके कि देवघर जेबै एहि बेर, आ अचानक जा रहल छी, कते खुशी वाला बात छै ना? सब भोला बाबा के चमत्कार है, जिनका ओ बजाबै छथिन हुनका जहाँ पड़ै छै, जानलियै? सही बात देवघर। कहै छियै, जिनकर बोलाबा रहै छै ओ अचानक चलि जाइ छै, आ कि जिनकर बोलाबा नहि रहै छै ओ कतबो सोचै है, कतबो विचार है, कतबो प्लान बना ले है, लेकिन नहि जा पाबै है, घरे में रहि जाइ छथिन ना? हाँ, हाँ, और अपना और देखियौ अचानक जा रहल छियै, आ ओ हमे चलू रास्ता में, बाबूजी हमर बाबूजी अहाँके बाबूजी दुनू गोटे इंतजार करैत हथिन अपना दुनू कोई के। आइए। आँय? हमरा एक बात समझ में नहीं आबै है। की आउ? जे हमरा बाबू के जे यहाँ के बाबू केना मना लेलकै? आँय? अरे हमर बाबू समझी- तऽ धान रोपै छलै खेत में। ओ बात बुझलियै तऽ कहने छथिन तऽ हमर बाबू के समझे न लगथिन, तऽ समझी समझी में कते मेल छै अहाँ तऽ देखबे करै छियै, जतऽ जाइ ततऽ दुनू समझी साथे, बस मना लेलखिन देवघर जाय के खातिर। अच्छा तऽ ई सब देवघर जेतै, बाबा के जल चढ़ेतै। कहीं ई ने है कि एकर सबके सपना सपने रह जाए और एकरा सबके लेल मौत के खाता हमार रास्ते में खोरे पड़े। अंधेरा कायम रहे, अंधेरा कायम रहे, हमरा रहते हुए सब देवघर कखनो नहीं पहुंचते, कखनो नहीं पहुंचते। समय। हाँ समय। हमरो अहाँ घिचे लेलिए। अरे हम कहाँ घिचलहुँ अहाँके, हम तऽ एगो अहाँके जरिया छी। आँय, अरे घिचलक तऽ अहाँके बाबा, बाबा अहाँके कृपा बनेलक आ देखियौ अहाँके मनमे बैठ गेल आ अहूँ कहलियै हमहूँ जायब बाबा दरबार, तब ने घीच लेलक यौ। सहिए सहिए समझ कहै छियै। आ देखियौ 2 सेट कपड़ा हम लऽ कऽ चलल छलियै, 1 सेट पहिरने छियै आ 1 सेट रखने छलहुँ तऽ अहाँके पहिरा देलहुँ। आब चाहै छी कि 1 सेट हेतै तऽ सुल्तानगंजमे जतऽ नहेबै, हाँ, हाँ। ओतै एगो 1 सेट खरीद लैके है कपड़ा। ठीक छै, ठीक छै समझ। लेकिन देखियौ एखन तक बेटी जमाए हमर नहि एलखुन, आँय कतऽ रहि गेलै? बोल बम। बोल बम। या देखियौ, देखियौ, बोल देखियौ, बम, सब नारा है। बाबा एक साथ रहे। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बाबू। हाँ दाई। आइ केना अचानक प्लान बनल रहो बाबा धाम जाय के? देखक दाई। हमरा आर के कोनो पक्ष में नहीं छली कि हम एहि बेर बाबा धाम जेबै। आ हम सुतल छलियै घर में, एकाएक इनका बेटी कहलकनि तऽ हम उठलियै, अरे बुझलियै? मैं गई, बाबूजी तैयार भऽ गेलखिन। अच्छा जे हमरा लगैया कि बाबू हमर केना तैयार भऽ गेलै। अरे केना तैयार भेलै? अरे तैयार तऽ हेबे नहि करै छलखुन ई जाय लए। आँय कते जिद केलियै, कहलियै समय चलबे करू, चलबे करू, चलबे करू, तकर बाद जाके राजी भेल, तब कहलक हाँ चलब हमहूँ समय। अच्छा। तब जाके हम 1 सेट कपड़ा आनने छलहुँ एक्स्ट्रा, तऽ हिनका पहिरेलियै। तब जाके तैयार भेलखिन। हाँ, चलू। आ वो नहीं तो दाई एहि दुआरे हम सोचलियै कि सब गोटा एक के साथ चली बाबा दरबार कि देखल हा कते भूत पिचास डाकनी ब्रह्म डाकनी सब तोरा घर में प्रवेश कऽ गेल छल। से तऽ सहिए कहै छै बाबूजी, चुड़ैल से परेशान भऽ कऽ हिनकर बेटी के कनि गंजन नहि भेलै। तऽ उएह दुआरे सोचलहुँ कि बाबा दरबार जे बाबा के जल चढ़े माथा टेकब आ कहबै जतेक दुख कलेश यऽ से यहाँ हारि लिअ, हमर हमरा सबके हारि लिअ दुख कलेश, आ अपने दुख कलेश टलि जेतऽ सबटा। एकदम बढ़िया सोचला तू, अही के बहाने बाबो के दर्शन भऽ जेतै। हैं, सही बात। प्रेम से बाजू हर हर महादेव। हर बोल हर बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। अरे डमरू वाले पार करेंगे, अरे डमरू वाले पार करेंगे, अरे त्रिशूल वाले पार करेंगे, जाता वाले पार करेंगे, हर हर महादेव। ओम ह्लीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः। हाकनी डाकनी हाकनी डाकनी, तोरा सबके आइ हम एहन शक्ति दऽ रहल छियौ, जहिना तू सब जिंदा में छलही तहिना तू सब बनि जेबही। आ ऊ जे कांवरिया के टोली निकलले हन ओकरा बीच में घुसि कऽ जे ई अपन सबके दुश्मन है ओकर प्राण लऽ के तू सब एबही, आ फेर से अंधेरा कायम भऽ जेतै। तऽ जाओ और अपन अपन काम के अंजाम दे, अपन अपन काम के अंजाम दे। आब एतै खेल में असली मजा, आब एतै खेल में असली मजा। अंधेरा कायम रहे, अंधेरा कायम रहे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, त्रिशूलधारी पार करेगा, त्रिशूलधारी पार करेगा, चट्टाधारी पार करेगा, चट्टाधारी पार करेगा, डमरू वाले पार करेगा, डमरू वाले पार करेगा, हर हर महादेव। बोल बम, हेयौ सुनू ना, बोल बम, यौ, बोल बम, हेयौ सुनै छियै? गे माय गे, सुनबो नहि करे, हमरा चलल नहि जाय, हम की करू? हैया हमरा बते नहि हाथ चलल, नहि हाथ चलल हमरा बते। हट कतऽ कतऽ। हैया देखै छौ कोइ घुरि के तकै है? दूर जो। गई दिया गई दिया, पैर हमर बड़ दुखाय है, चल जा। एक काम कर छी, कंदर बढ़ जाइ छी तकर बाद जाब। आ आ आ गई मैं गए, हते दूर से छलते छलते एलो, कनी देर आराम करते कि नहीं करते से भागल जाए, सब भागल जाए। पूछबो कर कहीं तक है। जाओ। हाँ हाँ, अपन कंदर के बाद है या गे। हाँ, बाप रे बा, कहियो नहीं हम बोलबा में आयल छलहुँ ना पैदल, कहियो नहीं तऽ दूर के सफर हम केने छलहुँ हँ। एक तऽ चुप चुप पैर में अकरी गरे छै। हाँ, माथा चक्कर हमरा से धरल है, कते रौद है, नहीं लगे हमरा बुते जा पायब, नहीं जाय पायब। भाग। गे दाइ, के कानि रहल छै? बुझ सुनसान जगह में कहाँ कोई छै? के छी अहाँ और ई जंगल में काइन किया रहल छी? हाय के छी अहाँ और सुनसान जंगल में अकेले और वो हमें कान रहल छी के बात कोई बात भेल हे भगवान हे त किछु बाजि नहि रहल छै बस काने जा रहल छै ये के छी अहाँ घूंघट उठा दा हाँ, हाँ, हे भगवान ई ई ई ई के दा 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 अहाँ अहाँ तऽ माँ तऽ मरि चुकल छै ने तऽ फेर अहाँ एना केना दाय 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 अहाँ अरे अहाँ तऽ मरि गेल छी ने तऽ फेर हे भगवान हमरा तऽ कुछो नहि समझ में आबि रहल जे आदमी मरि गेल है ओ हमरा सामने एला हमरा डर भऽ रहल है कहाँ गेलै सब गोटे? भगवान सब गोटे कहाँ गेलै कहाँ गेलै सब गोटे देखो ना देखो हमरा बचा लिया हमरा बचा लिया ओ हमरा ओ हमरा पीछे पड़ल छै और हमर कवरिया टीम हमर कवरिया टीम पता नहीं कहाँ चल गेलखिन सब गोटे हम अकेले छूट गेल छी आ ऊ ऊ आत्मा ऊ आत्मा हमरा पीछे पड़ल या पीछे पड़ल या। देखो हमरा बचा लिया आइए आइए हमरा बचा लिया हमरा बचा लिया ऊ हमरा पीछे पड़ल छै हमरा पीछे पड़ल छै आ! भगवान हमरा बचाला कहाँ के बचलैया यौ सब गोटे कहाँ छी जा जा अरे एना किया डरलियै यहाँ बुझियौ हम कते खोजि रहल छियै तऽ हल्ला खोजि रहल छलियै कहाँ गेलै अखने तो हाथ छलै हमरा सामने ठाढ़ भेल किया ठाढ़ भेल छलैयै ओ आत्मा बुझियौ बुझियौ अहाँके ये कोन आत्मा के बारे में अहाँ बात कऽ रहल छी अहाँके बहिन अहाँके बहिन आइला चल आइला बुझियौ वो काज एगो बड़की दावे का हमरा पीछे आयल छलै पिछला बात के घोर घोर के लाबू अहाँ आँय अहाँके अहाँके छोटकी बहिन अहाँके छोटकी हाँ और कनी देर पहले अहाँके बड़की बहिन हमरा मिलल छै छोटकी बना बहिन बड़की बहिन हाँ ये उ तऽ मरि चुकल छै तऽ फेर ओकर नाम किया लऽ रहल छियै रे तऽ बात हमरा सामने किया आबै तऽ घोर घोर के पिछला कहानी के यहाँ ला रहलियै हन ये सब बात खत्म भऽ गेलै तांत्रिक के बजा के घर बनवा देलियै अहाँके जंतर दिवा देलहुँ आँय आ तब एहन तरह के बात कहै छै जे आत्मा या फनामा परमात्मा घुमै है हम झूठ नहीं कहै छी हम सच कहै छी हम देखलियै देखलियै हम अपना आँखि से रे यहाँ देखबै केना यहाँ के तऽ हाथ में जंतर अरे तोरी में ये जंतर कहाँ है हाथ में ये जंतर जंतर देखियो सत्यानाश सत्यानाश भऽ गेलै ये जंतर कतऽ गिरा देलियै हमरा नहीं पता कतऽ जंतर गिरलै हम नहीं कोनो जानलियै ढंग के नहीं अब की होतै ये भगवान बुझियौ ओहि तांत्रिक से कते कहि सुनि के अहाँके जे हम जंतर बनवा देलहुँ हाथ में जे एहन तरह के बात बेर बेर में नहीं होतै आ से देखियौ जंतर कतऽ यहाँ भुतला देलियै कतऽ हरा गेलै हे भगवान अब की होता है अब होतै की अब जे करतथिन से महादेव करतथिन चलू बाबू सब आगे आगे बढ़ि गेलखुन का चल जल्दी जय हो भोलेनाथ अब तोरे पर सहारा है अब जे तू करबक सएह होतै चलू बड़ लेट भऽ गेलै बाबू अहाँके जे आगे बढ़ि गेलखुन समझ हाँ समझ जे चिलम के शॉट मारबाके या अखनते मारि लिअ नहि तऽ स्नान केलाके बाद नहि हैत पार लागत कखनो चिलम पियैमे आँय सुल्तानगंजमे स्नान करबै ओतऽसँ जल जे उठेबै एके बेर रवाना हेबै बाबाके एरियामे बुझियौ कतौ रोकैके टाइम नहि मिलत से तऽ सहिए कहै आ छियै नहि गाँजा समझ पियैके टाइम मिलत सोझे धर्मशालेमे साँझेके एके बेर रोकैके टाइम मिलत ताहि दुआरे जे पीबाके यऽ पी लिअ आ देखियौ एने हमर बेटी कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै ओकरे लागि के लोचा नहि भऽ जाइया। अहाँके बेटी तऽ साफ पगला गेल हँ। है हमर बेटी पगला गेल, पगला गेलहुँ अहाँ। हम पगला गेलै यौ कि अहाँके बेटी पगला गेल हन? फेर देखब, फेर देखब। फेर हाँ। देखब करै छी। बाबू पाहु बुझियौ ओ बौआ झाँपू न कथी लए। बाबूजी ई की कऽ रहल छी रास्ता में? आँय, कखनो अखनो तऽ यहाँ जे अथी बनू, बुझियौ तऽ। आ पाहुन, बात ई है कि देखियौ, ई बाबा के प्रसादी छै। बाबा के प्रसादी एक बेर दऽ दै छियै ने, तकर बाद बुझियौ बम बम करत एकदम, बम बोल बम बम करत ई के ले जाय। यौ धर्म कहै छै, धर्म पर ध्यान दिअ, बाबा पर टेक लगाओ। आ कहाँ रहि जाइ तहाँ छै? बैठ कऽ जे काबर धऽ कऽ यार गाजा चिलम पिए लगै छी। ई सब खैर बात छोड़ू। कहलियै दाइ, तू कतऽ रहि गेल छली? तोरे आर के चलते ने हमरा लेट भऽ रहल यऽ। बाबू, ओ हम ना आत्मा के देखलिए। आत्मा के देखलिए? हाँ, कि हम अपन बड़की ननद आ छोटकी ननद दुनू के देखलिए या, दुनू के। हाँ बुझलियौ बाबूजी, आँय, जे हमर दुनू बहिन मरल है तकर नाम लऽ रहलै हन। बुझा। जे देखलियै हन हम। गे दाइ, जे मरि गेलै ओ आब तोरा किया दर्शन देतौ? आँय, आ किया तू ओकरा देखबह? हम तऽ सच कहै छियै, हम झूठ नहि कहै छियै बाबू, सही गे में हम चुप देखलियै। नहीं, सही बात कहल को तोहर ससुर। आँय, सही में तू पगला गेल हन। आ गे ओना कऽ कऽ तांत्रिक के बजा कऽ घर बनवा देलियौ। आँय, ओते सुंदर तोरा जंतर हम बान्हि देलियौ अपने से, आ तब तू कहै छी हम ननद के देखलहुँ। आँय, आ ओ मरलहा आदमी तोरा केना दर्शन देतौ? आँय? बाबू, हम झूठ नहीं बाजै छियै। अरे कोन जंतर बनबेलखिन ओकरा हाथ में? देखियौ ने जंतर कहाँ है, देखियौ हाथ जंतर में नहीं है। छै। गे दाइ, जंतर तोरा कहाँ हो बहिने? पता नहीं कतऽ हरा गेलै, नहीं हमरा पता चलल। हरा गेलै? हरा देलकै। बाप रे बाप, जंतरो हरा दै छै, कोनो ठीक नहि रहै छै, जंतर पर ध्यान नहि दै छै। भगवान, ई जंतर हरा देलकै। आय अब की हेतै नहि हेतै से नहि जाय। बम बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है। बोल बम, बोल बम। बाबा ने ने चलियौ हमरो अपन नगरी, बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी, अपन नगरी है झारखंड नगरी, अपन नगरी है झारखंड नगरी, बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी, हे अपन नगरी, हे अपन नगरी, हे अपन नगरी, हे अपन नगरी, बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी, ओ बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। बाबूजी। हाँ नमान। कतथिन मन लगै हन कि नहि हिनका? मन तऽ लागैया, खूबे खूब लागैया मन। मन केना नहि लागत? आँय, चिलम जे पी कऽ चललहुँ हन से आँय? और की चिलम पियब, अहाँके बाबू एके शॉट में पूरा चिलम के सुखा देलकी। आँय, की हाँ, हाँ। चिलम पियब? हमरे बाबू पी गेला, यहाँ नहि पी लिए नहि। समझ बाजै नहि छियै किया अहाँ। समझ पियै के छै तब ने बुझा रहल छै, जमीन घसकि रहल छै यौ। बुझियौ, देखियौ देखियौ। आँय? ओ जे पीलक तकरा नामे नहि पाहुन लेलियै एको बेर, आ हमरा झूठो में बदनाम करै छी। आँय? बुझियौ, अहाँके बेटी बजबे नहि करे, कहाँ गेल? चलो ने पाहुन, पाहुन। ए अहाँके बचिया कहाँ है यौ बाबूजी? बुझा दाइ मर, दाइ कहाँ गेलै यौ? या कहाँ गेलियै? दाइ छै गे। बुझियौ फेर बुझा पिछुआ छूटि गेलै। केना आब हम कामर लऽ कऽ हम पाछे फेर जाउ ओकरा खोजै लए? आँय, केना जाउ? ई हिनकर तऽ बेटी तऽ हमरा भूखा कऽ राखि दै हन का। आँय बुझियौ तऽ अपना सब कते गाड़ी एलै आ पिछुए छूटि गेलखिन। तें समझ कहै छी अहाँके बेटी के साफ पागल ये। तू तोरी के नहीं तऽ एकेटा बात के कथी लए एकेगो खोजै बात छी? के आँय? देखे देखी ने कतौ से कतौ चलि जाइए। ई तऽ यार पेड़ के राखि दैया, पेड़ के राखि दैया, बेकारे एकरा सबके संग चलाउ। एकरा आर के चक्कर में हमर अपन लाट जे छल हमरा गाँव वाला से छूटि गेल। आँय, आ से देखा कहलियै एकरे आर आब के की साथे जाय करबै? बेटी आब की जमाय के करबै? साथे। एतऽ बैसबै कि चलबै घुमि कऽ देखै लए? केना हम जाउ, केना जाउ? हमरा तऽ असमंजस में फंसा देलहुँ अहाँ सब। आँय, कामर जब एक बार उठा ले है, आगे मुँहे के बढ़ि जाय है, तकर बाद पाछे कखनो नहि घुमि के ताकै के चाही उएह आ नहि ने। घुमि के जाय के चाही। बुझे के चाही जे आदमी के संगसोर में चले के चाही, आ से देखियौ। कहाँ पिछाड़ी छूटि गेलै हे भगवान कतऽ रहि गेलै कनी काल इंतजार करियौ ने ई आबैत हेतै आबैत हेतै कोई कतबो इंतजार कऽ लेतौ लेकिन आब तू वापस जाय वाला में तऽ नहीं छिही एहि दुआरे कि तू आब मौत के चंगुल में फंस चुकल छी आइए मौत के चंगुल से तू आब दोबारा निकल नहीं सकै छी हमरा छोड़ दिया हमरा छोड़ दिया छोड़ दिया हमरा केना छोड़ दिया हैं? तू हमरा केते अपमान केने रह हैं आइ तोरा पता चलतो कि कोनो लोग के केना अपमान करे है आ उ अपमान के बदला आइ हम तोरा से लोग के हमरा छोड़ दिया हमरा छोड़ दिया हाँ, तू हमर जाइ छी देखो हमर घर वाला हमर इंतजार करत होते हमरा छोड़ दिया तोहर इंतजार तऽ हमहूँ वर्षों से करै छलियै आखिर तू हमरा चंगुल में फंसिए गेली तोहर घर वाला की सोचल तू कि कोनो तांत्रिक से जंतर दिया देबै तऽ तोरा कुछ नहीं बिगाड़ सकै है शायद तोरा घर वाला के पता नहीं हो कि हमरा शक्ति के आगे कोनो जंतर काज नहीं करे है कोनो जंतर काज नहीं करे है हमरा छोड़ दिया जाहि दिन में हमरा अपमान केने रह हमरा छोड़ दिया तोरा ई शक्ति में डुबा कऽ मारि देबो हाँ हाँ फेर से एकटा नया इतिहास लिखबै नया इतिहास जा! की बुझली कि काबर लके हम देवघर चलि जेबै तऽ तू हमरा सबसँ बचि जेबही शायद तोरा ई नहि पता छै कि हमरा शक्ति के आगे में भोला बाबा के भी शक्ति नहीं सफल हो जाइ छै कहाँ तू भाग के जेबही कहाँ हमरा छोड़ दिया हमरा छोड़ आब तू मौत के मुंह में चल मौत के मुंह में आब तोरा मौत बुला रहल छै जा! हमरा छोड़ दिया हमरा छोड़ दिया अंधेरा कायम रहे अंधेरा कायम रहे भाई तोरा मार को इतनी तोरा भाई दो केना छोड़ि देबो एना केना छोड़ि देबो तू सब जे हमरा अपमान केने छै तऽ अपमान के बदला लेबे करबै हमरा बेटी के छोड़ दिया हमर बेटी की अहाँके हारलक बिगाड़लक जे ओकरा डुबा के मारि रहल छै हमरा बेटी के छोड़ दिया हम अहाँके हाथ जोड़ै छी एना केना छोड़ि दियौ एना केना छोड़ि दियौ अपन अपमान के बदला एना करबा मार मार देतै मार देतै हमरा कन्या के मार देतै बाहुन बाबूजी बाहुन के मुंह ताके छी के मुंह ताक रहल छी अरे जल्दी जाओ आ जे तांत्रिक जंतर देने छलै हमरा बेटी के उहे तांत्रिक के बजेने आउ जाओ बाहुन जाओ जल्दी से नहीं तो हमरा बेटी के मारि देतै ई मारि देत जनिया बाबूजी बाबूजी ओ तांत्रिक कहने छलखुन कि जखनी हमरा याद करब तखनी हम अहाँके सामने प्रकट भऽ जायब तऽ हुनका याद करियौ हुनका याद करियौ बाबूजी अरे तो याद करू सब करा ये तांत्रिक ये तांत्रिक बाबा आप प्रकट हो प्रकट हो बाबा शिव शंभो शिव शंभो तोरा सबके कहने छलियौ ने हम कि जते तू हमरा याद करबही तते हम प्रकट भऽ जेबो देख। प्रकट भऽ गेलियौ ना, प्रकट भऽ गेलियौ ना। लेकिन हमरा कन्या के जान बचा लिया बाबा। बाबा बाबा, बढ़िया केलहुँ जे अहाँ एलहुँ, हमरा बेटी के जान बचा लिया, हमरा बेटी के जान बचा लिया, नहीं तो उठनिया डुबा डुबा के मारि देते हमरा बेटी के। तऽ तांत्रिको आबि गेलै, ई की एकरा बचेतै? ई तऽ मौत के मुँह आबि गेलै। तोरा तऽ बाद में देखो, सबसे पहिले हमरा तांत्रिक के देख दे, एकरा से हमरा बदला ली बदे। ए डनिया, तू की हमरा से बदला लेबे? हम तऽ खुद महादेव के भगत छियै, भगत से उनकर सेवक, आ जकरा साथे महादेव के हाथ होइ छै ओ दुनिया के कोई ताकत ओकरा कोई कुछ नहीं बिगाड़ सकै छै, तंत्र मंत्र विद्या कुछ नहीं बिगाड़ सकै छै। हाँ, अब तोरा हम बात करबो हम। ऐ तू सब महादेव के सुमर सुमर, महादेव के नाम ले आ देख एकरा हम बात करा कर छै केना, देख। भैया, आइ फेर दूगो महाशक्ति के आमना सामना होते, अंधेरा कायम हेतै। ये जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव। बेटी बेटी, दाई दाई, नहीं काना तू, नहीं काना। जे संकट छलै, जे काल कंटक छलै, सब आब टलि गेला दाई। कहै नहि छै, केतबो किया ने शैतानी शक्ति आगा बढ़ि जाए, लेकिन भगवान के आगे चले वाला कोनो शक्ति नहीं छै, कोनो शक्ति नहीं छै। बाबू बेटी, सब महादेव के कृपा से तू बचला। निकला आई कामर लऽ कऽ जाइ छलियै देवघर, बाबा के कला तोरा केना बचल? कोनो ने कोनो रूप में बाबा जरूर बचबै लए अपना भक्त के चलि आबै छथुन, जरूर चलि आबै छथुन। उनके चमत्कार से आई बचल। चलो तो प्रेम से बाजू, बाबा बैद्यनाथ की जय, बाबा बासुकीनाथ।